समय से पहले भाग्य से ज्यादा कुछ ना मिल पाई, राह में निकल चलाए राही, मंजिल जाने कहाँ भेटाई, राह में निकल चलाए। छोड़ो हम गोरखला पकड़ने छी, छोड़ू ना दीदिया, दू चार दिन से भूख ले छी दीदी, कोई रास्ता पर देखे रुकबो नहीं करे दीदी, भूख लागल 10-5 दिन दीदी। कहाँ पहिले उठू ना, भूख लागल या त कतौ काम धाम करब, जर जवान छी, एना रास्ता पर बैस के भीख कैला मंगै छी? काम काज करल जाइ छी लोग हमरा पागल समझैया। कतौ अहाँ नीक से काम करबै त के भगाइत? एके मतलब अहाँ काम नीक से करबे नहीं करैत होबै। ए तू बड़ बजै छै, पैसा दिए के मन हो त दे, आ नहीं त ऐसे जो। देखो हम अहाँ के गायर बात नहीं दै छी, अहाँ के नीके चीज सिखाबै छी ने, कमेबै खटेबै तब न अहूँ नीक एहन हाल बनेने छी कैला। उ बात सब छोड़ दो, हम आखिरी पेट दुखाया, कम से कम 10-15 दिन भूख लागल है बड़ी जोर से। एकटा बात कहू त अहाँ के घर कतौ? तू देबे जल्दी रुपैया। त देख कत लगी है के दिमाग कहीं करिए, लेकिन मोनो लगी कथि करू बुझाइए डरा गेल। अहाँ नहीं एना गोर नहीं पकड़ू, उठू ना उठू ना। तू ना कथि सोचै छी? कुछ नहीं, अहाँ पहिले उठू ना, एना गोर पकड़ के 10-5 देला से कोनो भगवान थोड़ी अहाँ के घर में कमी कर देत। आब अहाँ कहै छी त अहाँ के देख के हमरा बहुते माया लगै, एना नहीं कानू। लियौ हमरा लग जे पैसा है ना से हम अहाँ के दै छी, पूरा राखि लू। हाँ जाओ अहाँ आके कुछो खा लेब के, आ एना रास्ता पर नहीं बैठू। कथी करू बेचारा, कोई भूखल रहिए त नहीं देखल जाइत रहे, हो जाइ छी घरे जे होतै से देखल। भैया गे, ए बुढ़बा, ए केना राजा महाराजा जकाँ सुतल छै? आ कथी बला कनिया, कथी लेना कौआ जकाँ कहीं कहीं करै छ? कैले नहीं बजू? आय दुनिया संसार में यहाँ का बूढ़ पुरान छै, आय और का घर में बूढ़ पुरान ससुर नहीं छै, आय से सब काम करे छै कि नहीं करे छै? कनिया डाँड़ दुखाइ छै लेकिन आराम करै छै। आय लोग का ससुर खेत में कोदारि पारै छै आ ई खाय छै आ सुतल रहै छै, एहे से दिन दुनिया कटि जेतै आदमी के। आय कनिया आब पहिलका जकाँ नहीं सकै छी, खेतो पर जाइ छियै कोदारि चलबै छियै, डाँड़ दुखबा लगैया त की करू हम कहू त? नहीं सकै छथिन ना त वृद्धा आश्रम चलि जाय, ऐसना फोकट के दाना तोड़े ले नहीं मिलते। हम दुनू प्राणी दुख धंधा में मरै छियै आ ई खा के पसरल जाइ छै। आय कनिया कते बड़का तू बात कहै छ, कहत हम तोहर ससुर छियै ने, हम नहीं सकबै त हम की करियै? जतबे शरीर साथ देतै ओतबे करबै ने। नहीं सकतै आ खाय ले सकतै? आय मतलब आब हम नहीं काम करबै त भुखले रहबै। सकतै त हम कतऽ से खियाबै? अखने त सारा में नहीं चलि गेलखिन। आय आ नहीं सकथिन ना त हमरा घर आश्रम से निकालि जाय, जतऽ मन होतै ओतऽ जाके रहै, हम सब नहीं सकबै एकरा खिबै ला पैसा के राखै ला। ठीके छै कनिया, कामे करऽ पड़तै त कह कोन काम कर? कोदारि ले त जाइत खेत आ भूख लगतै ना त घरे चलि जेतै जलखै खाय ले, हम नहीं पहुंचाबऽ सकबै जलखै, बुझलखिन? हेतै कनिया, हम जाइ छी। त जाइत ना मूर्ति जाइत कथि लए गड़ि गेल छथिन, कपार खाय ले सटा हमरे। तब कहै छै ने एगो बेटा बेटा ने एगो टाका टाका, दोसर रहती है दोसर में जाके रहती, लेकिन ऊपर वाला एक एगो बेटा देने जाबे सकबै ताबे त करऽ पड़त। हमरो बाप कोनो सामान चोरा के रखतो ती बेटा नहीं बुझते, हम तो कत्तू से खोज लै छी। हमरो गर्लफ्रेंड कथी कहैत रही ती अहाँ के देह बहुते गनाइत रहे, अब गर्मी पसीना त अइबे करते ने, महकबे करैत रहे तो ओहो लागी अब सेम चीज के देबे त नहीं महकते। अरे रे रे आरा तोरी के हे चोरवा, ई कतऽ से निकाल लेलिए? कतऽ से? तोरा बैग में छल त हम निकाल लेलिए। त बैग में से निकाल लेलिए आ ई छीट के कतऽ के तैयारी भेलिए? आ कतऽ जाइ छी? घूमा जाइ छी त घूमा जाइए बेवकूफ कहे के नहीं थे तो घर के काम धंधा खाली हम ही करबो, एक तो मतार नहीं हो आ तोहू जब घूम ही चल जाबे तो हम कथी करबे? असगरते रहो घर में हम। तो मालूम होती हमरा खाना बनबे नहीं अबे, कहियो नून बेसी भ जाय कहियो बिसैरो जाइ छी। अरे खाना बनबे के तोरा हम सिखा देबो, हम बुझा देबो, बनेबही तब न होते। तो होते तो हम कहीं आबै छी नहीं घूम के। कतऽ जाबे घूम? चौक दिशा। त असगरते केना करबे? कम से कम तो बर्तनो मजि जेबे तब न हम खाना बना देबो। बाबू तू बर्तन नहीं मजि जा, हम चौक पर से अबै छियै ने त हम मजि देबो तोर बर्तन। अच्छा अच्छा जो जल्दी आइए त हो तिला आ फिर नहीं आइले समय पर तो हम नहीं बनाबू खाना तना त खाइते रह जाबे त ई ध दिह। हां त जो जो अभी तक ये लाए हमरा अंगना में सबटा काम चोर भ गेले। जेहे काम करे ले पठबै छै ओते जाके लटक जाय है, केकरो काम पर सुरता नहीं है। एक भोरे ओकरा आलू लिया पठेलिए से अभी तक नहीं एले, बुझाय छै दुकान में जाके गइर गेले। या बनमानुक सब कत्ता कहाँ से हमरा कपार में सटि गेले से नहीं जाय। आइए अहाँ के कभी पठलिए हमसे कहू त। आइ भौजी दुकान केन के दूरा है आ गोरे गोरे गेलिए त टाइम नहीं लगतै। टाइम तोरा कैले नहीं लगतो छे त मुंह ताकी खान ओकर मुंह निहारैत रहै छी, खान ओकर निहारैत रहै छी। कोनो काम करे ले पठेबा लेकिन उ काम तू सूत क के नहीं आबे। लू भौजी आइन त देली नहीं कते बजने छी। बहनी बजने छी हैं ढवा ना तो उगरलो से ढवा आ गए ढवा के नाम लेली त मुरी कैले गोइत लाली चुपचाप ढवा ला। भौजी अभी छली रास्ता में ना त एगो भिखारी छले है बड्ड खेखनी छले बेचले भूख लागल है त हमरा माया लागल त ओकरी 100 रुपया the they. 100 रुपया the देली आ गए तोरा साई के कमबा पड़े छ हैं बाप बेटी त घर में फोकट के दाना तोरे छी। आ गए हमर घर वाला विदेश में कमबैत कमैत खून पसीना एक करैत करैत घर आश्रम चलबै छै आ तू सब फोकट के पैसा उड़े ना फुरे छी। आये भौजी आ 100 रुपया लागी तभी से हमरा ते बात कहै छै मारै छै। कोनो हम अपना पेट में खा लेलिए से हमहु तो कोनो गरीबे दुखिया के मदद क देलिए ना। भिखारी तोर साई छला आय ओतबी दया लागै छौ ओहे भिखमंगा से बियाह क लियो जो एक नंबर का काम चोर है। गेला खाना बनबै ला कैला तकै छै खाना बना के ना दिमाग खराब क के ध देने। रौद में तो कोदारि चलबै जा आँय देह में दम दुर्गा तो छोड़ ने एहि बूढ़ में की कोदारि चलबै जा के कहलको तोरा कोदारि चला। की कहै छ काम नहीं करबै त के देते खाइ ले। घर में छै एगो महारानी एक क्षण बैठा नहीं दै छै घरे, शरीर काम नहीं करैया लेकिन तैयो मजबूरी में आबि के काम करऽ पड़ैया। जिंदगी भरि त तो कमेबे आइ कम से कम बूढ़ भेला तखनो तो आराम से बैठा आ खा। तू कहू जे तोरा आर होइ छौ काम बेटा के फोन कऽ के नहीं कहाँ आबै छौ जे बोल रही एहन दिन है एहन रात है। की कहिए हमरा पास मोबाइल है जे हम बात करबै अब फोन आबै छै हमरा कहियो बातो करऽ नहीं दैया। एते जे दशा करै छौ एते जे एना करै छौ तऽ फेर तू आदमी के कहै छौ अकेला तू हमरा सबके कहियो कहला। की कहिए अब कहियो के ककरा की करबै घर के बात छै आ ककरो सुनैयो वाली नहीं छै उ अपने सुनै छै। आइ हो कतऽ कहाँ से आए आ घर में राज करै छौ भरि जिंदगी कमा के जमा कयने छ तू हैं आ राज करै छी उ फूटा नहीं करते उ चारिये करची में तो सोच भए तो दू आदमी के बैठा बता। कतऽ पर भाऊ ककरो बात नहीं मानता छोड़ दे हम जेहने छी तेहने। एक महिला ने बात मानता छोड़ दे पता चल तेना नहीं बात मानै छी बात कहाँ तुम नहीं मानते। चल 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 हम करे बोले 10 रंग के बात कर 10 रंग के बात कहाँ कहै छी चल हमरा फेर बात कह तोरा बात कहतो तो हम सब बात कहबे ने ओकरा। आदमी नहीं देती छी के देते 2 रुपया। दीदी 5-10 हमरा the देती त भूख भूख मेटा लेती। हमरा ला पैसा नहीं है। नहीं आलू पैसा है झूठ बोल छी। नहीं पैसा नहीं है। हे भगवान जकरा से मिलबे छ ओकरो हाथ खालिए रहे हमर पेट खालिए रहते। हो भगवान हमरा पर कनिको दया माया नहीं लगे ई अनाथ जगह घूमबे छ ऐसे बढ़िया तू हमरा उठा ला दुनिया में नहीं रह नहीं हमरा कुछ देख पड़। ए, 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 हाथ केला पकड़ ले भैया 4 दिन से भूखले छी भैया पेट में दाना नहीं है। भैया ए त 4 दिन से भूखले छ त हम कथी करियो। 10 रुपया दे देख त गोजी में केना हाथ दे मारबे करबो हम। 10 रुपया दे 10 रुपया ए लागल हमारा अपने सिगरेट पिया लागी पाइए ना हम तो कत से पैसा दिया। भैया देख त कत धन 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 धनिक मनिक बुझाइ छ भैया गोर लगे छ मात्र भात खाए लागी तोरा। हमी तोरा गोर लगी छ तू 10 रुपया दा सिगरेट पिया लागी। हां देबा माइगे माइ अब्बा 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 नहीं पैसा नहीं पैसा सारे ये पटु तोला हम अपन बाबू के कह देबे देखी